हमरा ई प्रश्न बहुत गोटे पुछलथि जे सोशल मीडिया सबसँ बेसी किनका लेल फायदेमन्द छै। तऽ हम अपन अनुभव बताबऽ जा रहल छी अहाँ सबके। जहाँ तक हमरा अनुभव भेल हँ जे सोशल मीडियापर वएह निर्भर रहू जे जिनका कोनो दोसर विकल्प नहि अछि। एक नम्बरमे जेनाकि हाउस वाइफ छथि, जिनका पास कोनो डिग्री डिप्लोमा नहि छनि, ओ बाहर जाके काज नहि कऽ सकै छथि, छोट बच्चा छनि, हुनका समयके अभाव छनि, तऽ हुनका सब लेल बहुत नीक छै। किएकि जे सोशल मीडिया एहन प्लेटफॉर्म छी जे अहाँके नियम नहि छै जे अहाँके हर महीना अर्निंग हेबे करत, कम आ बेसी आ नहियो भऽ सकैए। तऽ हाउस वाइफपर तऽ कोनो घर नहि टिकल रहै छै जे नहि एतै तऽ घर नहि चलतै, आ हुनका सबके तऽ आओर दोसर कोनो स्रोत नहि रहै छनि। तऽ हुनका सब लेल, खास कऽ के हमरा सब लेल, हम एकटा हाउस वाइफ छी, तऽ बहुत नीक जे एलै एलै, नहि एलै, दुनूमे मतलब एहन कोनो हर्जाना नहि छै। आओर जे यूथके खास कऽ के हम कहबनि जे जिनका माँ सरस्वतीके कृपा छनि, पढ़ऽ लिखऽमे मोन लागै छनि, ओ तऽ पूरा एहिपर फोकस कखनो नहि करथि, किएकि ई कखन छै कखन नहि छै एकर कोनो ठेकाना नहि छै। अहाँके कोनो ठीक नहि छै जे एहि महीना अहाँके बहुत व्यूज आबि गेल तऽ अगिला महीना एबे एबे करत, एकर गारंटी केओ नहि लऽ सकैए। कंटेंटो अहाँके समय रहत तऽ कोनो चलत, नहि समय रहत तऽ नहि चलत। हम एक सालमे हम ई देख लेलहुँ हन, ताहि दुआरे हम तऽ यूथके से एकदम निश्चित रूपसँ हम कहब जे अहाँ सब एहिपर निर्भर नहि रहू। पूरा कॉन्फिडेंसके साथ हम कहि रहल छी। अगर हँ, अगर किछु अहाँ करै छी, अगर दोसरमे अहाँके ई अछि, शौक अछि, तऽ अहाँ कऽ सकै छी। जेनाकि केओ कलाकारे छथिन तऽ ओसब तऽ अपन कऽ रहल छथिन, डालि दै छथिन। केओ बिजनेसमैन छथिन, कोनो दोकान छनि, किछु बिजनेस छनि, तऽ ओ कंटेंट डालि दै छथिन। केओ पार्लर चलबै छथिन तऽ ओ चाहथिन तऽ ओकर कंटेंट बना कऽ ओहिपरमे डालि देथिन। मतलब जिनका एगो छनि, केओ दोकान करै छी, किछु करै छी, तऽ अगर अहाँके जे अगर साइडमे अहाँ एहिपरमे दऽ कऽ अहाँ कऽ सकै छी तऽ बहुत नीक छै, लेकिन एहिपर निर्भर नहि रहू। हमर अनुभव इएह कहैए जे नहि, एहिटा पर अहाँ सब निर्भर नहि रहू। आओर एकटा तऽ हमेशा एकटा सिक्योर अहाँ सबके रहबाक चाही अर्निंगके, जे आबैत रहै। सेकेंडमे ई रहै, एलै तऽ एलै, नहि एलै तऽ नहि एलै। तखन अपना जिनका जे एकटा अहाँके हुनर अछि या किछु अछि, तऽ ओ अपन एकटा शौकके मतलबसँ अपन अहाँ राखि सकै छी, अहाँके ओहिमे खुशी भेटत, आनन्द भेटत। ई एकटा भेलै जे अहाँ ई नहि राखू जे एहिसँ हमरा कमाइ हेबे करतै कि नहि हेतै। तऽ ई होइ छै, मान सम्मान छै। तऽ हमर अनुभव इएह कहैए जे हँ, खास कऽ कऽ सबसँ बेसी हमसब अव्वल छी हाउस वाइफ एहिमे, आ सेकेंडमे जे भी केओ एकटा आओर अलगसँ कऽ रहल छथि से छथि, आओर बाद बाँकी अहाँ सब अपन। सोशल मीडिया एकटा एहन आङ्गन छी जाहिमे कोनो मेन गेट नहि होइ छै। जिनका जखन मोन हेतै आबि जेतथि, जे मोन हेतै बाजिकऽ चलि जेतथि। सोशल मीडिया एहन मकान छी जे बनायब अहाँ आ केओ आबिकऽ घरवास कऽ लेतथि, ओ कहतथि ई तऽ हमरे बनायल मकान छै। सोशल मीडिया एहन खेत छी जाहिमे फसल लगायब अहाँ आ केओ काटिकऽ लऽ कऽ चलि जेतथि। अगर कटैत काल अहाँ पकड़ि लेबै जे ई फसल तऽ हम रोपने छलहुँ हँ, ई खेत हमर छी, तऽ ओ कहतथि ना, ई जमीन तऽ हमर बाप दादाके छी, तऽ हमर पुश्तैनी सम्पत्ति छी। ओहिठाम प्रूफ करै लेल अहाँके कोनो दस्तावेज नहि रहत। लेकिन चिन्ता करैके कोनो बात नहि छै, हर सिक्काके दू पहलू होइ छै। अहाँ बढ़िआँ काज करैत रहू, लोक की करै छथिन नहि करै छथिन ओकर कोनो नहि छै। एक दिन समय अपने दस्तावेज बना दै छै जे ओ अहाँके खेत छी कि किनकर खेत छियै। आओर सोशल मीडियासँ फायदा खास कऽ के हमरा सबके महिला सबके बहुत फायदा भेल। सबसँ बड़का फायदा ई भेल जे हमरा सबके नामकरण भेल। हम आइ मीरा मिश्रा छी से नामकरण हमरा सोशल मीडिया केलक, नहि तऽ हमसब पिताके नामसँ, पतिके नामसँ, ससुरके नामसँ जानल जाइ छलहुँ हन। आओर अपन प्रतिभाके राखैके एकटा मंच भेटल, जिनका जे अन्दर छुपल छलनि, आओर घर बैसल देश विदेश अपन प्रतिभाके अहाँ पहुँचा सकै छी, लोक तक अहाँ अपन अहाँ लग की अछि से अहाँ लोकके सुना सकै छी। तऽ ई एकटा बहुत बड़का फायदा भेलै। तैँ जिनका लग जे अछि, बिना ई चिन्ता केने जे लोक हमरा की आबिकऽ कहि देतथि, लोक की सोचै छथिन, बस काज बढ़िआँ रहबाक चाही। आउ आओर अपन मेहनत लगनसँ काज करू। जय सियाराम, जय मिथिला धाम।